तहन यदि मिथिलामे अहाँ देख रहल छी कि ककरो छत पर लाल पियर धोती मतलब टाँगल छै, तऽ बुझियौ ओहि घरमे किछु शुभ काम होबऽवला छै। हँ, तऽ हमरो घरमे एकटा शुभ काम होबऽवला अइ, तऽ बस ओकरे प्रिपरेशन भऽ रहल छै। पहिले तऽ धोतीके मतलब देखियौ केना कऽ मतलब राङ्गल जाइ छै मिथिलामे धोती। मिथिलामे धोती मूड़न, उपनयन, बियाह ई सबमे राङ्गि कऽ देल जाइ छै, या तऽ पियर या तऽ लाल। तऽ बस उएहके मम्मी हमर कऽ रहल छथिन। तऽ पहिले की केलखिन हेँ, सभटा जे छलै धोती ओकरा हटेलखिन हेँ। जतेक लाल करबाक छै, जतेक पियर, जतेक लाल करबाक छलै, तऽ हम ऊपर लऽ कऽ गेलहुँ। मतलब नल चला कऽ ओहिमे की करै छै, आरामसँ भिजा देबऽके छै धोतीके। भिजेलाके बाद फेर रङ्ग घोरि कऽ रखने रहू आओर ओहिमे एकरा देने जइयौ आओर बढ़िआँसँ ओकरा कनि गोतारि गोतारि कऽ दियौ। ओहिके बाद एकरा कऽ कऽ सुखा दियौ, तऽ कोनो टफ काम नहि छै ईसभ। मतलब वीडियो बनबैसँ एकटा ई फायदा छै जे हमरा सबके नॉलेज लेल ई रहत। जहिया हमर सबके बेटा पोताके मतलब उपनयन हेतै, तऽ देख सकै छी कि एना एना ई होइ छै। बाँकी लाइक करब, शेयर करब, कमेंट करब आओर वीडियो आगाँ आयत। यदि लाइक, कमेंट, शेयर नहि करब, मतलब कि हम की कहू यार लाइक, कमेंट, शेयरके बारेमे? हमर तऽ जे अपन अपन जलनखोर इंसान सब सएह सब लाइक कर नहि करै। एहिमे सबसँ पहिल नम्बर पर हमर घरवला, पता नहि, ओएह नहि लाइक करत, हम दोसरसँ की अपेक्षा रखियै? हमरा तऽ किछु नहि फुराइए। बाँकी अहाँ सब कऽ देब, ठीक छै? प्लीज कऽ देब। आओर देखियौ, धोती पूरा रंगा गेल छलै, कते नीक लागै छै, बहुत सुन्दर लागै छलै, तुरन्त सुखाओ गेलै। बाँकी हमर सासुरके छत परसँ नजारा किछु एहन अछि। हमर घर बाधेमे बनायल गेल छै, मतलब कि साइडमे छै सबसँ। ताहिके बाद इएह सब छै।